हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब बैगनके पकौड़ा। एहिके लेल हम चावल फुलै लए देने छलहुँ। चावलके नीकसँ धो कऽ आ मिक्सी जारमे हम चावल राखै छी पिठार पीसै लए। जते चावल छलै ओ चावल दऽ देलहुँ। 2-4 कली हम लहसुन दऽ देलहुँ, अदरक आओर हरी मिर्च, ई सब हम पीसैएमे दऽ देलहुँ। आब हल्का पानि दऽ कऽ एकरा हम नीकसँ खूब मेहीके हम पीस लेलहुँ। पिसलाके बाद एकरा एगो हम प्लेटमे हम निकालि लेब। निकाललाके बाद एहिमे कनि हम आधा चम्मच धनी पाउडर, 1 चम्मच मिरचाइ बुकनी, ओ जेहन अपन तीखा खेबै ओहि हिसाबसँ दऽ सकै छी। बेसी चहटगर खेबै तऽ बेसी दऽ सकै छी। हल्दी पाउडर आओर स्वाद अनुसार नमक सेहो दऽ देब। स्वाद अनुसार नमक दऽ कऽ एकरा सबके हम बढ़िआँसँ मिक्स कऽ लेब। पिठारमे जते मसाला देलहुँ आ पिठारके सब हम एक दोसरके मिक्स कऽ लेब बढ़िआँसँ, जे सबमे घुल मिल जायत, नमक आओर हल्दी सबमे मिल जायत। आब हम मिक्स कऽ लेलहुँ। एम्हर हम बैगन काटिके सेहो पहिलेसँ हम राखने छलहुँ। देखियौ जे कते सुन्दर हम बैगनके चीरा लगा लगाकऽ सबटा हम राखने छी। एकरा सबके आब हम बढ़िआँसँ एम्हर पिठार देखियौ ने, हमर पिठार बेसी मोट छै ने बेसी पतला छै, एकदम गाढ़ा टाइपके छै। एहिमे आब सारा बैगन हम दऽ कऽ एम्हर कड़ाहीमे हम तेल, सरिसो तेल हम गरम होइ लए दऽ देलहुँ। तेल तब गरम हेतै, एम्हर बैगन सब हम पिठारमे दऽ देलहुँ। पिठारमे बैगन सबके लगाकऽ अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत तऽ लाइक शेयर कमेन्ट करब, आओर जे आदमी हमर चैनलपर सब्सक्राइब नहि कयने छी ओ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। सबटा आब हम बैगनमे नीक ठार लगा लेलहुँ। आब हमर तेल एम्हर गरम भऽ गेल छै। आब हम तेलमे सबटा हम दऽ देब। एक बेर अहूँ सब ट्राई कऽ के देखबै, बहुत नीक, बहुत ही कुरकुरा ई बनै छै। रोटी संगे, दालि चावलके संगे खाइमे बहुत ही मस्त लागै छै। बहुत ही मजेदार पकौड़ा एकर होइ छै। गरम गरम रोटीके साथ खाइमे तऽ आओर बहुत नीक लागत। भुजोके साथ खा सकै छी, दालि चावलके साथ खा सकै छी, किछु भी साथ ही खा सकै छी। बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वदगर बनै छै। इएह सब हम एकरा हम उलटि पुलटि कऽ एकरा हम बैगनके पकायब। बैगन तऽ तुरन्त सिद्ध भऽ जाइ छै। ई मार्केटवला बैगन तऽ नहिए, अपन बाड़ीवला बैगन रहै छै तऽ आओर बहुत जल्दी सिद्ध भऽ जाइ छै। सबके हम 2-3 बेर उलटि पुलटि कऽ हम पकायब। आ देखियौ जे हमर एकदम सब लगभग भऽ गेल छै, मगर तैयो कनि आओर हम कुरकुरा करब तऽ कनि धीमी आँच कम कऽ के एकदम कम आँचपर सिद्ध बैगन तऽ एहि घड़ीमे तऽ आँच तेजे राखबै, नहि तऽ ओ बैगन खराब भऽ जाइ छै। ओहिके बाद जखन बैगन सिद्ध भऽ जाइ छै तऽ कुरकुरा करैके लेल कनि आँचके लोक कम कऽ दै छै, तऽ ओहिसँ एकदम बहुत ही कुरकुरा बनै छै। आब हमर सबटा भऽ गेल। आब हम सब एक एक करके हम निकालि लेब एगो प्लेटमे। देखियौ, हम सबटा हम एगो प्लेटमे हम निकालि लेलहुँ। वीडियो नीक लागल है तऽ एगो शेयरो एकटा कऽ देबै। देखियौ, हमर सबटा भऽ गेलै। कते सब हम दाबिकऽ देखै छियै, खूब आवाज एहिमे सब होइ छै कुरकुराके। बहुत ही बढ़िआँसँ हमर सबटा बनि गेल। फेर मिलब दोसर।